घोंघा डोका यौ, बन मरदबा मिलल छै बड़का बोका यौ, बन मरदबा मिलल छै बड़का बोका यौ। एक नंबर के भुटवा बंठा हमर घर वाला है, कोनो काम के नहीं, कोनो काम के नहीं। रेक पॉइंट पर भेजलियै कि जाओ काज कर, से सीमेंट के बोरी बोरी एकरा बुते नहीं उठले, नहीं उठले बोरी। आय धन हम होशियार मौगी छी कि कहुना कहुना घर चला रहल छी। अगर एकरा पर में जे रहती है तऽ भूखे घर में मरती हम, भूखे मरती घर में। आय होशियारी देखबै छी अपने बंठा मर्दाबा हाथ अपने से कमाई खटाइ छी। वा बरसात के मौसम है तऽ घोंघा डोका बीछ कऽ बेचै छी, कहियो होइ है तऽ मछली मारि लै छी। देखै छ धान सेहो रोपि लै छी, चिल्लाइ छी धान रोपे, कोई कहै अबै है तऽ आधा पन्नी बीछ लेलिए। ओहो नहि करबा तऽ की करबा? रेक पॉइंट पर गेल, रेक पॉइंट पर गेल छलिए। हाँ। तब सीमेंट उछलिए के पता गेल छी देह में हो बने है, खाइ छै, खाइ छै, कतऽ जाइ है, कतऽ जाइ खाइ छै सब, आँय? कतऽ जाइ है खाइ अब छै? नहीं पता जाइ छै तऽ की करिए, आ कोई रखतो नहीं छै रास्ता पेरा के गोस में ठीक पूछलिए ठेकेदार सबसे। हमरे सन के मौगी तोरा पर टिक गेल छियै, हमरे सन के मौगी अगर दोसर रहते ने तऽ कहिया कतऽ छोड़ि कऽ भागि जेतै, से कहिया कतऽ छोड़ि कऽ। ओ तऽ धन अपने से कमाइ छी आ खाइ छी तें दुआरे, वरना दोसर मौगी तऽ ई ढोंगा घोंघा कोकरा बिछतियै, ढोका बिछतियै। देखो तऽ, लेकिन हे जे बात छै, बड ढोका मिले है यौ। बहुते बरसात भेलै तऽ खूब मिले। कते बिछलियै अहाँ? खूब मिले है आधा तऽ। पन्नी मिल- आ हम देखो तऽ कते बिछलियै अहाँ? आँय, 2-3 किलो होतै? अहाँ कदो किलो नहि होत। भऽ जेतै की? दुनू प्राणी मिल कऽ कम से कम एक पथिया बिछ लै छै, तब जाके गाँव घर में बेच लेबै ने। हाँ, हाँ। आँय, इहो 200 रुपया केजी बिकाइ छै। हाँ यौ, ई सामान सब सीजने में मिलत। देखी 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 देखी, सीजने में मिलै छै, हरदम कोनो मिले है ई सब? बरसाते में मिलै छै। वएह तऽ ओना जल्दी उजरा रीत में मिलबे न करै छै। सएह तऽ ताहि दुआरे जएह महीना मिलै छै सएह महीना मारि मारि कऽ अपन बेचै छियै। 200 के किलो बिकेतै, 3 किलो जे भऽ जेतै 600 रुपया तैयो भऽ जेतै। हाँ। आटा देने छी मिल पर पिसाइ लए, पैसा बेच रहे, हम आटा नहि लबै छी। कहै छी अहाँ, आँय कते दुख कटै छी से हमही बुझै छी, से कते दुख कटै छी। हे, हाँ। कहाँ है? आ, हा, हा। ध्यान लगा के बीच टक लगा के तकबै तब जाके मिलत। माटि में रहै है गरल। देखै छा? ए, हे, हे, हे। हे यौ। हाँ। चलू आब। इएह सबके धोउ के होतै, बेचेबै पहिले गाँव में, तकर बाद होतै तऽ फेर मारैया डोका टोका किया? रात भर खटाबे हो रामा, दिन में जगाबेला। रात भर खटाबे हो रामा, दिन भर जगाबेला। घर पार जाई लेता मौगी ताना सुनाबेला, मौगी ताना सुनाबेला। बुझिए आए भर रात हम जो स्टेशन मास्टर हैं, स्टेशन मास्टर के नौकरी कर रहे हैं, आ ट्रेन को झंडा देखा करके तब जो है हम रवाना करते हैं। से भर रात हम ड्यूटी करते रहते हैं का आए, आ भर रात ड्यूटी किए हैं तब दिन में सूतेंगे, तैयो जो है हमार मौगी जो है ठीक से सोने नहीं देती है घर पर। तै दुआरे हम जो है आज डेरे पर जा रहे हैं। हाँ, रेलवे जो है विभाग के द्वारा जो डेरा मिला है रहने के लिए, उसी डेरा में रहेंगे, लेकिन घर नहीं जाएंगे। अपने बनाएंगे अपने खाएंगे। बुझिए आए, घर जाते हैं तो तना बताना मारती रहती है। बाहरों खटे हैं, घरों में जाके खटे हैं। डोका लिए ये, डोका लिए डोका, एक नंबर डोका छै, एकदम माटि पानि के चीज छै, शुद्ध छै। डोका लिए डोका, लाइ जाय जाओ डोका एक नंबर छै, बड़ी मेहनत से मारि के लौली हन। डोका लिए कोन घोंघा लिए लिए लिए। अरे क्या बेच रहे हैं आप? घोंघा डोका छै। घोंघा डोका? हाँ। अरे ये क्या होता है? आय? ए? इसका क्या बनता है? घोंघा डोका छै, जेना मीट मछली बनबै छी तेनाहिते इहो बनै छै। मीट हाँ। मछली बनता वैसे बनता है? हाँ, ई हाँ। बारिश के महीना में ई धरती से निकले छै। से अरे घोंघा आज डोका। तक तो हम जो है घोंघा डोका खेबे नहीं किए। आय? नहीं खेने छियै? ऐसे पहले खाए, आलू खाए, परोड़ खाए, गोभी खाए, आय? घीरा खाए, झुगनी खाए, लेकिन ये नहीं खाए अभी तक डोका मोका। आय? सर ई बहुत अच्छा होय छै, बहुत नीक, एकदम शुद्ध होय छै। यहाँ तक कि कते रंग के बीमारी में डॉक्टर लिखे छथिन खाय ले। हाँ, ओ। घोंघा डोका तते शुद्ध होय छै, कियाकि माटि पानि के छै ना, नहीं में कुछ खाद पड़े छै ना कुछ। एहन बस शुद्ध शुद्ध कोनो छै। नहीं होता है, ई जते शुद्ध हो रहा है तते। हाँ। तो कितना दाम रखे हुए हैं इसका? हम ओना तो 200 रुपए किलो दै छियै। 200 रुपए किलो? हाँ। बुझिए, आ ई समूचा ले लेंगे तो? 500 रुपया के दऽ देब सब। 500 रुपया लेबै सर सब सब ला लिअ। दे दीजिए। जब आप कहते हैं कि शरीर के लिए फायदाकारी है, बहुत आय, फायदेमंद। शुद्ध चीज है, निरोग चीज है, हाँ दीजिए। शरीर को जो है, शरीर के लिए लेना बहुत जरूरी है ना। हाँ आय। से तऽ बहुते निरोग होइ छै, कियाकि मिट्टी पानि मे रहै छै ना, एहिमे कोनो खाद पानि तऽ पड़ै नहि छियै, ताहि दुआरे लिअ। लाइए। कथी मे लेबै? लाइए ना, टोकरी सुधा दे दीजिए ना, बर्तन तो लाए नहीं है। छिटा सुधे? हाँ हाँ। अच्छा, तऽ हमर छिटा लेकिन दऽ देब कहियो आयब तऽ, किया? ठीक है, ठीक है। ठीक छै। ठीक है, कभी आएंगे तो आपको हम दे देंगे। ई लिअ सरकार। लाइए। एक बेर जे खेबै तऽ बेर बेर अहाँ खरीदबै, तते बढ़िआँ होइ छै ई। हाँ चलू चलू। चल। Thank you. जाओ। बुझिए, आए आज तक जो है आलू खाया, परोड़ खाया, गोभी खाया, बंधा खाया, लेकिन डोका घोंगा अभी खेबे नहीं किए। आए अभी इसको कैसे बुझिए, ये डोका तो ले लिए हैं, लेकिन इसको बनाएंगे कैसे, वो तो बात पूछबे नहीं किए। ए ए डोका वाली, ए घोंगा डोका वाली, रुकिए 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 रुकिए। हमरा कहै छियै? हाँ हाँ, आप ही को कहते हैं। की बात? बुझिए, वो बात अब बिसरे गए आपको कहना। अरे की? अरे कह रहे थे, हाँ। ले तो लिए हैं आपसे, हाँ। हाँ? लेकिन इसको हम जो है बनाएंगे कैसे? बुझा, एकदम सिंपल से बनाना है। देखिए, मेरा पत्नी जो है वो मेरा गांव में रहती है, आ हम रेलवे का नौकरी करते हैं ना, तो जो रेलवे का जो है द्वारा जो डेरा मिला हुआ है, हाँ। उस डेरा में हम रहते हैं। अरे तो कोई बात नहीं, ओते बना के खा ले। तो बनाने नहीं ना आता है, चलिए ना आप ही बना दीजिएगा। हम कैसे जाएगा ये बनाने के लिए? हम बेचेंगे डोका, जाएगा बनाने के लिए आपको? नहीं बना दीजिएगा तो लीजिए डोका लीजिए, अरे हमारा पैसा वापस कर दीजिए। सर कला खिसिया गेलै तुरंते, रुकू ने आराम से, कोनो बात विचार होइ छै कि अहाँ जे ओते छम छम लट लट कऽ के बाजऽ लगै छी आगू आगू भऽ कऽ। 500 रुपया के इकट्ठे डोका लेलकै, लेलकै कि नहि लेलकै? से तऽ लेलकै इकट्ठे हाँ? आ डोका। ओ डोका जे वापस कऽ देतै तऽ फेर कहाँ जाके बेचबै? गाँव घर में जल्दी बिकाइ छै नहीं ना? गाँव घर में तऽ नहिए बिकाइ तऽ छै। मुँह के शटर बंद कऽ के राखू। जब तक हिनकर डोका हम बना के अबै छी तब तक अहाँ जाउ, अति एक पछे डोका बीछ के रखू, जाउ। ठीक छै? ठीक छै, हम आ राखै फेर छी। अयबै तऽ हम घुमि के बेच लेबै। ठीक छै, ठीक छै, जाउ। अरे जाओ। क्या हुआ? आ कुछ नहीं सर, कोई बात नहीं, चलो अहाँके घर हम बना दै छी। ये बात हुआ? हाँ। अब जो दिए हैं उसको बना के नहीं खिलाएगा तो इसका क्या मतलब हुआ? अच्छा ठीक है, चलो हम देखा दै छी केना बनबै छी, चलो। आ वैसे वैसे ग्राहक मिल जाता है से भाई के खाने के शौक रहता है, एगो बनाने के शौक नहीं रहता है। एहन ग्राहक नहीं टकराया था रास्ता में, आ से एहन ग्राहक टकरा गया, आ खुद भाई के हमको भेजने पड़ा कन्या के बनाने के लिए। अब वो कखन आएगा कन्या हमको, आ से नहीं के अब उम्र हम जा रहे हैं के डोका बिछने के लिए, और बिछेंगे तब ने के और फिर पाई कमाएंगे। देखियो। हाँ। देखै छियै एनाहिते केकरा निकालल जाइ छै, एनाहिते कहे। बुझियो। अइया देखियौ, या निकलि गेलै। आँय? खुरा निकालि दै है नहि? हाँ। ओ अहिना के निकालल जाइ छै, तऽ अहाँके ओहो नहि आबै है, खाइ लए हैत दुनू हाथे आ निकालऽ नहि आयत नहि। अरे कहियो खेने लेने छियै, बात से है। अइया देखियौ कते आराम से निकलि जाइ छै। बना कर लोग खेने रहते तब जानकारी रहते चीज के। देखलियै? आँय? बुझियो। आब भऽ जायत। आइयो। भऽ केना जायत, सब ओना फोड़ि देबै। आइयो ओते फोड़े में तोरा बहुत टाइम लागि जायत। आँय? तऽ आ की ओ तऽ भऽ हमर गेलै? घर वाला घोंघा बीछ कऽ जेतै, फेर के बेच जेतै? आइ काल्हि के समय में जे मानव जे अपने जे है सेवा करबै तऽ अहाँके नेवा पायब। अच्छा। हाँ। नहीं चाहिए है नेवा हमरा। देखो निकाल के देखा देले, अब अहाँ अपने से निकाल लिअ। आँय ये सुनै छियै? हाँ हाँ, देख रहल छी। देखै केना छियै ने? निकालै छी से आइए। आँय? बहुत कठिन बुझा रहल छै। हाँ तऽ ऊपरे मे छै, हम सब ओते पानि मे से बीछ के लबै छी, कते मेहनत कऽ के, ओते ओते पानि मे हेल कऽ तब हथौड़िया मारि कऽ बीछै छियै। ओकर पुप्ती निकलते नहीं है। आइ कते बेर हाँसू अहाँ जे चला रहलियै हन। निकलि जाइ है, देखियौ देखियौ कते आराम से देखलियै? ओ देखियौ हैया देखै छियै, कहना नहि निकलतै, किया नहि निकलतै? ई लिअ, हम निकालि दे देखा देली, अब अहाँ अपने से निकालि लिअ। हे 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 हे, केहन बात कहै छै का, सब एक गोट के निकालि दियौ ना। अरे हमरा बहुत टाइम हेतौ तऽ हमर घर लए घोंघा बीछ के अयतै तऽ हमरा खोजतै, कियाकि बेचै छी हम ही खाली, ओ बीछ के लबै छथिन। रे अहाँके सएह तो हम समझा बुझा देबै, लेकिन कनि बना दियौ, कनि बना दियौ बढ़िआँ जकाँ। अहाँ बड्ड छी यौ। बड्ड नहि छी। ख्याल होत आ बनायल नहि होत। आँय देखियौ कते आराम से निकले, देखियौ तऽ, देखियौ तऽ, देखियौ ने हे कथुआ। आँय? ओ एक बेर घुसबियौ निकलि जेतै। लिअ देखा देली। आब हम चलै छी। बुझियौ। एनाहिते के सबटा गोटा गोटि के बीछ के बना लिअ, ठीक? चलै छी हम। सुन सुन सुन, ये ये हे हे हे, बुझियौ घर फरल किया छिका। आब की बात? मान के चलियौ कि जे ई पोट हम निकालि देबे करबै। हाँ। धीरे धीरे। हाँ। लेकिन कनि हे, एहिमे कोन कोन मसाला पड़तै आ मसाला जे हमरा पीसे नहि आबै, मसाला पीसेतै केना? कनि पीस दियौ, कनि पीस हम दियौ। पूरा दिन अहीं के ओतऽ गुजारि दू किया? की भऽ जेतै? फेर 100 रुपैआ अहाँके देब ने। हाँ। देखियौ, 100 रुपया ढोक ई घोंघा निकाले के, 100 रुपया मसाला पीसनाइ के। हाँ हाँ। ठीक, तब अहाँ तऽ बैठू, निकालू, तब हम मसाला पीस दै छी। ठीक है, ठीक है। लिअ। बुझियौ। केहन छी अहाँ यौ? कुछो नहि कयल होइया। आँय? हाँ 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 हाँ। खाय सब आबि कऽ आ बनबल नहि होइया नहि। की कहै छी, बनाबे जे अयतै तऽ बनेबे करतियै ना, बनेबे ने करतियै। बुझ। सबटा मसाला धऽ कऽ इएह ने पीस दै छी किया? हाँ, उएहमे धऽ कऽ। एके जगह, ताकि अहाँके अथी भोजन आसान रहत। आब की सब पड़ै है से तऽ अहीं जानबै, हम तऽ जानै नहि छियै का। बुझियौ आइए। आँय? घोंघामे से यात्री भोतरी सब निकलै है। हाँ हाँ, ओकर पाट पुर्जा सब रहै है। बुझियौ, बुझियौ। अहाँके कथी लगै है? पाट पुर्जा सब रहै है। हाँ। केना कऽ बनबै है, केना कऽ खाइ है लोक सब, हमरा तऽ पते नहि है। आ बेचारी बता देलखिन हन तऽ जतबे निकालै मेहनत छी। बनबैमे नहि है ओतबे नीक लगै खायमे। की करबै तऽ की करबै? अहाँ कहलियै शरीरके लिए लाभदायक चीज है। हाँ। एहि दुआरे कहलियै जे बना दिअ। बहुत फायदेमंद होइ छै तऽ लाभ फायदेमंद के बात करै छी अहाँ। ठीक, आब मसाला पिसा गेल, आब हम चलै छी, ठीक छै? रुकू। भऽ गेलै मसाला? हाँ। बुझियौ, हे तऽ कनि उबाइलो दियौ, लगले लगले उबाइले दियौ। यौ, अहाँ आदमी छी कि घन चक्कर छी? कनि कहू तऽ अपन काम काज छोड़ि कऽ मानि के घरे गोरसिया देने रहू आ। अरे खाली उबालि दियौ ना, उबालि देबै तऽ कनि जे ई अपने आप कहे मुँह बाबि दै है का पानिमे दिए से। गेतैया गेतैया। बुझलहुँ? अहूँ ना बड हमरा पेरली। कहाँ कथी बौआ उबालू कहू? इएह लोहियामे डालि दियौ ना। धरो लोहिया में आ कथी बौआ उबालू? कहाँ चूल्हा? यो है नहि गैस चूल्हा। कहू अहाँ तऽ हमरा पेड़ पर राखि देली से पेड़ पर। की करबै ये, घरवाली जे हमरा पासमे रहितै तऽ उएह बेचारी बना दितै कऽ। ला। लेकिन ओ जे है अहाँके घर पर है, हम तऽ डेरामे रहै छियै ना। सब एके बेर बनेबै? आँय? सब एके बेर नहि बनेबै तऽ डालि दियौ ना, कते निकलबे करतै एहिमे पचौनी अतरी भोतरी नहि सब लगै छै तऽ। हटो, बढ़िया हाथ से क्रिकेट। बुझ ये। चुपचाप 300 रुपया लाउ, हम निकलै छी। की कहलियै? 300 रुपया लाउ, हम निकलै छी। मन थाकि गेल के दाय के दाय। हे रुकू नहि, रुकू नहि। हे कहलहुँ की, कहलहुँ की? हम परेशान बहुत भऽ गेली यौ। जब तक घोंघा जे उसनाइ है तब तक कनि जे है कनि झाड़ू कर मारि दियौ। देखै छियै अंगना घरमे हमरा कते बुते लागल कुछो है। नहि कयल होत, पंखा घरमे लागल। 100 रुपैआ देब। कनि पंखा घरमे लागल, आराम करब। हम तऽ एकटा परेशान छी बहुत ज्यादा यौ। तब एके काम बचबे केलै हन, कनि झाड़ू मारि दियौ। झाड़ू लाउ, लाउ झाड़ू। बुझियौ। 400 रुपया भेल अहाँके। आँय यौ, 400 रुपया भेल आब। हाँ हाँ, भेलै। किया झाड़ू तऽ लगे नहि है का। कहली ने एक्स्ट्रा जे काज करबै 100 100 रुपया देब हम। घर काम करवा लेबै। 400 रुपया निकालू। की कहै छी का, बाबू जे हमरा जे रहितै तऽ ई सब काम हमरा करऽ पड़तै अहाँके? आँय, सुन सुन कऽ कऽ हमर बहु सब काज कऽ लेतै, सब काज कऽ लेतै। लिअ। कहलहुँ की? की? आब तऽ काज करैत करैत अहाँके जे है हटू तऽ। पूरा जे है देह हाथ गरम भऽ गेल हो। आइ गे, मरि गेल गर्मी के मारे। है ना, तऽ चलू चलू, अन्दरमे ठंडा लिअ, पंखा खोलि दै छी का। आँय बाबा। चलू, अखनी धोखा उबलामे टाइम लगतै का। अच्छा या। चल। पंखा लागल है ना? हाँ हाँ, पंखा लागल है। भैया। आउ। आइ यौ। आउ। गरम हो लगै है यौ। बुझियौ, धीरे धीरे ठंडा भऽ जेतै ना। रूम लगे का लगा दियौ, लगा दियौ। अच्छा। सूत्रों के मुकाबिल हमरा पता चलल हन एम्हरे रहै छै, इएह रूम में रहै छै। कहाँ छियै? पुछबो नहि करै। की करी घर? नजर के सामने जिगर के पास कोई रहता है, वो हो तुम। एहन गाना किया गबै छियै आँय? एक तऽ एते गर्मी लगा देलक अहाँके, पंखा एना एना डोले। देखू तऽ एहन कहू पंखा वोल्ट नहीं है ना, वोल्ट नहीं है। अभी तुरी के ई तऽ भैया हमरा बहुत भैया परिवार ई बनेने ये, ओकरा तऽ हम की नहि हम करबै, छोड़बै नहि। हाँ, नीक जी करबै ना। देखिए, हमारा हाथ काफी है आपको बेना डोलाने के लिए। अच्छा, कोई बात नहीं। मुझे कि नहीं मुझे? है बाबू, हे, आ तो आइ काल्हि बिछौना तोड़ि रहल छी। हाँ। तो हमे भैया 4 बेर बेच के एलहुँ हन बीच के। क्या हुआ, क्या हुआ, क्या हुआ? सरिया के क्या हुआ? हाँ, सीधा अब लग ले। ए भाई साहब, क्या कुछ है? आप हम पर तमसा क्यों गए? आए हम पर क्यों तमसा गए? आए? क्या नाम तमसाइए? सब के काम करने के लिए हमरे मिला था परिवार। आपसे हमको का लिए? हमरा 100 रुपया दे दे गेलखिन आ कहलखिन कि हमरा ई काम कर दे, उ काम कर दिया। 400 रुपया के काम के लिए यौ। तुम कल कितने काम करा रहे? 100 के लोभ में कितने काम करा रहे? या कहीं पैसे ना कमाइएगा। हाँ, एक तो नहीं बोल सकते हैं। अब यहाँ बेचारी टाइम दिया तो हम 100 रुपया एक्स्ट्रा काम कर दिए हैं। आपसे बेसी हम कमा के आए, इतने के मैंने 4 बार बेच लिए, 1200 रुपया कमा के आए। आए, इतना बोलिएगा यार? कमा लेते नहीं। आए, ले क्या जाओ मुझे? 200 रुपया। नहीं, ले नहीं, जाओ। नहीं, चल जाएगा ले। नहीं। बात बनाते हैं। बात बनाते हैं। आप तो फ्री में खाता है आपके बहू को। आप पूछ रहे कि खरीद लिए क्या? भाई, पैसा है अच्छा है। अरे तो क्या उसका बुझी? एक्स्ट्रा पैसा हम दे रहे हैं ना। हाँ? हमरा नहीं चाहिए। 500 रुपया का धोखा लिए, आपको मसाला पीसने का अलग दिए हैं, घोंघा को बनाने का अलग दिए हैं। तो एगो चीज के जो बात किए थे, ये सब चीज के बात किए थे। उसका झाड़ू उतारू मारने के, बिछौना साफ करने के लिए। क्या हुआ, क्या हुआ? क्या हुआ? बहुत चीज हो गया। बहु हम आप बहु बना लिए। या की भऽ गेलै? कान के लग ना एक मिनट बैठ सकै छी। आग नहीं है, चल, चल, हर बार, हर बार, चल, अरे चल। बहु आप ही का है, लेकिन हम समझे डेरा वाला आदमी हुए, नौकरी पेशा वाला हुए। हम दुनिया नौकरी करते हैं। पहले पैसा ला हमरा 500 रुपया रो। लग। 500? हाँ, जैसे काम करिए। पैसा कहाँ है? दे तो पैसा दे ही रहे हैं ना, बुझिए। अरे आपको सियान वाला वाला बोल रहा है। बोला बोला सीधा फाड़ देंगे नीचा से। ए, कभी सवाल करिए, आप कभी कभी सवाल सवाल करिए। करिए। हाँ? क्या बुझे है? आप आप जोड़ हमको है क्या? सैल्यूट मारता है, आप हमको आप जोड़ है। कहेगा बदतमीजी। हाँ? आप ये तो कर्मचारी है हम। आप तो है ना अफसर के बच्चे अथी पर झुलाते हैं। आप क्या? चलो आप समस्तीपुर जाइएगा ना, मसाला लाने के लिए। पैसा दिया ना। तो मक्कापुर में धो लेंगे सीधे आपको। आपको हमर कुछ नहीं पैसा होगा। दिया ना। तो पूछ लीजिए। चलो। लीजिए 500 रुपया रखिए। हाँ ला भेल ले। आ गया वहाँ ना कर। बलर बलर बोलते हैं, बलर बलर बोलते हैं। तो बोलेगा नहीं, बोला बोला। चलो। अरे वो काम कर दिया तो क्या हो गया? बहुत खराब हो गया। हम ही गलती कर जहाँ के घोंघा दऽ देली। जाइए। कहता, एकटा घोंघा के देली तऽ टाइम बर्बाद हमर भेल तऽ मेहनत करवा देली। देखलिए दर्शक बंधु, अखुनका युग में बेचनाहरो सब मालिक कहै छै हमरा बना दियौ, बनायले नहि होइए। खाइके बड़ शौक होइ छै आ बनबैके शौक नहि छै। तहन हमर परिवार गेल छलै बनबै लए, तहन देखै छियै जे सब काम करै छलै, बिछौनाके झाड़नाइ, फेर भाइके अथी पोछा मारनाइ, हर काम करै छलै। ओ उचित छै कि नहि? हम दुनियामे जे किछु कोनो काम करै छलहुँ आ से भाइके हमर कनिया चलि गेल छलै ओकर काम करै लए, जान बनलै एक सए के लोभमे। अरे बुझि गेलियै, आब नहि होतै बनबल तऽ नहि देबै, लेकिन हँ एते मेहनत करऽ नहि देबै। चलू चुपचाप घर चलू।